जय मिथिला, जय मैथिल। अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार। तऽ एखन 20 तारीखके जे लोकसभा इलेक्शन अइ मधुबनीके, तकर आब बचल बस 6 दिन 7 दिन। तऽ ई तऽ सबके ध्यान हैत, ताहि दुआरे मतदान जे केओ करब से नीकसँ करब, नीक अथीके चुनब आओर सभगोटा करब। ई नहि कि नहि सभ आदमी जिनका किनको 18 साल पुरि गेल अछि, ओहो सब जिनका एहि बेर 18 साल पुरलै, सब आदमी मतदान करैके कोशिश करब आओर जे बेटा करब आओर नीक मतके प्रयोग जरूर करब, तऽ जे कि बढ़िआँ सरकार चुनैके कोशिश करब। ताहि दुआरे सभगोटा वोट खसायब। ई नहि कि नहि, जिनकर बच्चा सबके 18 साल पूरल हैत, तिनकर माता पिताके सेहो कहै छी जेकि पैसा परमे नहि जायब आओर पैसा नहि देखबै। नीक नेता चुननाइ बहुत जरूरी होइ छै देशके लेल। जे रक्षा करय, जे अच्छा करय, हुनका देबनि वोट आओर पैसा पर नहि बिकायब, ककरो बात पर नहि बिकायब। एते तऽ सबके पास समझदारी कि के नीक काज करै छथिन आओर के गलत करै छथिन। तऽ इएह बातके साथ हम अपन वाणीके विराम दै छी। जय हिन्द, जय भारत।